चलू पाहुन गोसाई के गोर लागैला। चलू चलू पाहुन गोसाई के गोर लागैला। गोर लागैला हे यो विध करैला। गोर लागैला हे यो विध करेला। चलू चलू पाहुन गोसाई के गोर लागैला। चलू चलू पाहुन गोसाई के गोर लागैला। कहलहुँ पाहुन। अरे इधर कहाँ ले जा रहे हैं आप लोग? आय। अरे हमर सबके कुल देवता जे छै ततऽ लऽ जाइ छी, अहाँके गोर लागेला, बढ़िया से आशीष मांगि ले, बुझलियै? एमहर कौन देवता रहता है? अरे कोन देवता छै वएह ने देखेब कि हमर सबके घर से दूर रहै छै देवता, वएह ने देखियौ। बाबे धाम जे जाइ छै तऽ कते परिश्रम से हो जाइ छै ने। सही बात, सही तहिना बात। ने सही बियाह बात। जे केलियै। हाँ। कहलहुँ हाँ। आइ दने कहै छै कि जंगल आई झाड़ दने ओ हे ऐ कांटा में आइ फंस जा। दने यौ। आ, देखा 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 देखा। आई दने, आई दने। अरे बाप। ओ हो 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 हो, गिर पड़बै तऽ एना कोन अथी, ई कोन मजाक? आई माने चल ना। ओ बुझियौ बुझियौ ये। ये आई एना किया करै छी सर होजनी जी यहाँ सब? ए कहाँ किछु करै कहलहुँ छी? कि हमरा सबके गोसाई लग जे छै ने ओना तऽ चीज नहि आबे, ताहि चलते कांटा से घेर देने छै। देखै छियै रास्ता में कांटा ए से। कनिया। आँय? कहलहुँ एहन गोसाई अहाँके घर होइबो नहि करत। हौ हटि के रहू न तऽ। सटि के रहै दियौ ने। ये लऽ कऽ जाइ छियै हिनका। ये दाइ, कतऽ लऽ कऽ जाइ छी से देखैत रहियौ ने अहाँ। तू जाओ, हमरा के खेलाइ छी। अरे खेती में क्यों लेके आए हैं? आय, कहलहुँ कि ओ हटिया हटिया, ये आप सब मजाक कर रही है हम। कहाँ मजाक कर रहे हैं? कहलहुँ पाहुन आय। कि है दूर दूर तक देखै छियै हरियर हरियर? हाँ हाँ। ई भेलै देवता के फूल। फूल ओ फूल जे छै अहाँ तोड़बै आ तहन जे छै फूल लऽ जेबै चढ़ाबै लए। चलू चलू तोड़ै लए। भाई, उ तोरी वाला फूल लऽ जेबै चढ़बै लए? हमर सबके रीति रिवाज रीति-रिवाज छै छै। अरे बाप। कि नव नव दुल्हा के बियाह जे बेटी के करै छियै हमसब हाँ। तऽ नैका दुल्हा से जे छै तोड़बाबै छियै। तोड़ू ई तऽ- तोड़ू। ई तऽ उल्टे विध है। खेसारी के मेहमान। साग जे छै देख लियौ, हाँ, देवता पर चढ़ेबै। जल्दी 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 तोड़ब। करियौ। है हम मेहमान भऽ के हम साग तोड़ै लए एलहुँ हन। आय, बुझियौ फट बुझियौ फट। यो विध छै। कहलो सुनो ना, आय। जब भौजी सब कहै छथिन तऽ तोड़ि ने दियौ, की भऽ गेलै? ई कोन देवता के चढ़तै साग? आब जे ओते जे सुंदर नने देली तऽ अहाँ जे छै कहै छै बाबा धाम जाइ छै कते परिश्रम कऽ कऽ, एते सुंदर कनिया मिले तऽ की अहाँ साग नहि तोड़ि सकै छी? कथी ला लबर शक्ति ला लबर लबर करै छै? कथी ला पाहुन के भूखा अब साग तोड़िए हम। तोड़ि है दियौ ने। अहाँ तऽ और खेलाइ छी एक नंबर के। देखै जा देखै जा हमरा केना केने है। ई हम दूसरी मौगी अरे बाप। दुल्हा खेसारी के साग तोरू सासुर में। दुल्हा खेसारी के साग तोरू सासुर में। सासुर में दुल्हा सासुर में। सासुर में दुल्हा सासुर में। आई सरोजनी लत खबर दुल्हा सासुर में। आई सरोजनी लत खबर दुल्हा सासुर में। दुल्हा एना कहै जा। खेसारी के मारबै एना कहूँ आदमी केलकै ये। सही बात कहिए तोरे नहि न तंग दियो करियौ ये। ने, ये भौजी। हम दूसरी कनिया। अब अहाँ सब कथी काले ला विध पाहुन होय के अहाँ भूखैले छै, परेशान क्या करै छियै गे? विध होय ताहि दुआरे हम विध कहियो नहि छी। एकटा दूटा तोरे से नहीं होत, जल्दी जल्दी हाथ बढ़ाओ, जते फास्ट में तोड़बै ओते जल्दी देवता पर हम सब पहुंचबै। है छोड़ दऊ ने, नहीं बजा। एना अहाँ तऽ चुपे रहू कियाकि हमरा बुझता। सबके सब दिन ई मौका नहीं मिलत। ई कोन हमरा सासुर के रीति पाहुन। रिवाज है रो भाई, जे नया नया दुल्हा बियाह करते ओकरा से साग तोड़बेतै? हाँ छोड़ दियो। बुझ बुझ उठ उठ दा। बुझियौ जहन हमर ननद तोड़ै छै तऽ अहाँ की छै यौ? आँय, हमर ननद जे छै सर तऽ तोई तोई टोई टोई तोई तोई। है हट कर आओ देख ये बिया भाई झूठे का हमरा ठेक रहल छी। यो हमरा यो यो। अरे यहाँ सबके साग तोड़े के या तो तोड़ू, हम नहीं तोड़ब। सुन ने, तोई तोई। हाय तुई तुई नहीं करू ओ, हमरा। सुन ने, कहली कि ई साग तऽ तोड़े देलियै, सरसो जे देखै छियै हाँ। एहिमे से पकल पकल बीज का आ उखाड़ि दियौ उखाड़ि दियौ। याई। ओहो जे अहाँ के हम जन छी किया त आ, नमहान बीज छी। छै, बीज बीज जे रीति की कहै रिवाज छी? छै। कते उ तऽ सुंदर अहाँ खेती पूरा लागै करबै ना हां। अरे तऽ ई रीति बड़ रिवाज कोन भेलै आँय? लेमान से हमरा लेमान के ओतऽ आबे के खेती में यही बौआ रीति तऽ- है। ई हमर मिथिला के परंपरा छै। अहाँ जे कहै छियै, हमरा मिथिला में जे छै पाहुन जे आबै छै 10 दिन तक सरोजनी सबसे पूजै अरे छियै। भाई, हाय हाय, हमरा बेसी पिनकाउ नहीं अहाँ सब, हम पिनकाउ तो फेर होश में नहीं जायब। यौ पाहुन, किया एकर सबके देखू। बात के अहाँ सब रोक मारै छी? सोहरदे मन से तोड़ब कि बहिन के हमरा से गारि सुनब से बतावा। देखू देखू, गारि नहीं दियो, गारि नहीं दियो। तऽ अहाँ तोड़- कहै छी तोड़ तऽ हम दियौ तोड़ि दै पाहुन, छी। की नहीं करबै? तऽ बहिन तोड़ि के गारि दियौ नहि सुनै आ छै। नहीं तऽ जे गारि कहै छथिन सुनब भौजी तऽ कहि कहू। दियौ ना। तोड़ि दै छी, तोड़ि दै हाँ छी। तोड़ू। आ लिअ, अहाँ सब झूठो में हमरा फंसाबै छी। आँय, ई कोनो विध है नहीं आ झूठो के हमरा अहाँ सब ठकि रहल छी। विध नहि छै तऽ की कहै छै? हमरा सबके ओतऽ तऽ केहन केहन पढ़ल लिखल आबै छै, से तऽ देखै छै तोड़ छै। आ अहाँ की अथी करै छी यौ? आँय, दहेज वाह, एते हटि खसि के के रहू। देने तऽ एतना तऽ करब। हटू ना भाई, तोय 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 केने छी, बाप के अलहुआ, तोय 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 केने छी। लबर सटकी मौगी, कथी ला पाहुन के परेशान करै छी? अगर परेशान करबै, भागि जेतै खेत में से तऽ की करबै अहाँ? नहि भागथिन, देखथिन ने केना भागतौ तऽ तोरे अखन तऽ सहारबो कुछो नहि बढ़िआँ भेलै। से। देखथिन ने गैर तेहन तेहन देबै जे भगतै जो केना। पाहुन के कह। पाहुन, आँय। हम तऽ सरोजनी छी, हमरा बात के हे बुरा नहि एके ने लागैया। अहाँ सरोजनी छी से नीक बोली व्यवहार ये, लेकिन ओकर तऽ और है कर गेलू कि नहीं एता से है मजाकवा लगब अहाँके देखै जा। ये एहन कोन मजाक करै ये हमरा? पाहुन, कहलो कि हमरा मिथिला के जे छै रीति रिवाज छै कि दुल्हा जे आबै छै खेत में, ओकरा बहिन के नीक नीक गीत सुनाबी, बहिन के, दुल्हा के बहिन के नीक नीक। गारि नहीं देब, गारि देबै तऽ फेर हम किनैक जेब। गारि नहि देबै मतलब ई जे मानि लिअ आब जे छै रीति रिवाज हम पूरा नहि करबै। साग तऽ तोड़ि लेलियै, एगो दूगो जे अहाँ सुनि लेबै गारि तऽ की भऽ जायत? ओह। अरे फेर भौजी, देखियौ। तैयो हमे पूछि कऽ देबै। छेद भऽ जायत। हाय, गेलू कि नहीं? अहाँके छेद भऽ जायत जे चिकनी माटी के लेबा लऽ के एकदम मुनि देबै छेद के। बुझियौ बुझियौ। बात केहन बात करै सब बजे जाइ केहन बात कि होइ छै यौ? कोना चलबै छै टप टप ठोर सखिया, कोना चलबै छै टप टप ठोर सखिया, ई दुल्हा त पाकल परोर सखिया, ई दुल्हा त पाकल परोर सखिया। ये कोना चलबै छै टप टप ठोर सखिया, कोना चलबै छै टप टप ठोर सखिया, ई दुल्हा छै पाकल परोर सखिया, ई दुल्हा छै पाकल परोर सखिया। हरे गाल छथे चोटकल, पाजर छन सटकल, गाल छथे चोटकल, पाजर छै सटकल, धानक खखरी में सूप सनक फटकल, धानक खखरी में सूप सनक फटकल। हमर धिया छथिन चानक चकोर सखिया, हमर धिया छथिन चानक चकोर सखिया, ई दुल्हा छै पाकल परोर सखिया, ई दुल्हा छै पाकल परोर सखिया। कथी ला बाप बाप कूदै छी? टुई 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 चलै छी। है एकरा समझा दियौ, एकरा से हमरा लड़ाई भऽ जाय, ये हम कनिया। चल जेब एतऽ से। गे लबर सटकी ई कोन मजाक करै ले छै हमरा? भाग तू धो के पी गेले। हां, तू तो जे कहे कने ओकरा पता है तू की तकर नाम है। अच्छा, हम हमर बात के नहीं ना बुरा लगे? अरे तू तू जे कहे कने हमरा दादा के नाम है तू। आई तखन तो तू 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 केन है? के नाम तोय तोय छन। अहाँके ददिया ससुर के नाम है तुई तुई। भौजी, अहूँ सब बड आ हमर दादिया ससुर का ये मजक लगतै। दिल का भोला है, आय हाय हाय हाय, दिल का भोला है, तबीयत का बड़ा है सादा, बादिए इश्क से आया है मेरा शहजादा, बादिए इश्क से आया है मेरा शहजादा। चलो चलो, शहजादा शहजादा केने फेर देखियो, फेर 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 हाय, ओना करबै तऽ हम चलि जाब, चलि जाब। नहीं नहीं, अखन के हम अपना भाय के फोन। अरे सरोजनी सब है तो हम सब मजाक नहीं करबै तो कत कर। हे बाप के यलुआ, मजाक करब अहाँ हमरा? गे दाय। बाप काल हम नहीं रहब। कैला खिसिया हमरा गेल? दादी- यार, यौ ये बोलू। या पता, या पता गेलियै यो। जाने गेलै कि नंदोसी जी एते नाराज भऽ जेथिन। अहाँ तऽ एक नंबर के खिलाड़ी छी। अहाँ तऽ सबसे बेसी गारि देले हुनका बहिन के, बुझा गुस्सा के घर भागि गेलै। आ ई टोई टोई वाली तऽ और एक नंबर के टोई। उमकी चारल है, उमकी चारल है एकरा। अहाँ तऽ माय डीजे करबे नहि केलियै ने तऽ कमर लचकती। ला शरम धो के पी गेलै। हा, चलू, पहिले हमर घर वाला के ताकू, हमर दुल्हा के घर बुझा गेलखिन। चलू घर चल। चल चलू चलू चलू। गेलै। हाँ, आब गेलै, आब जाके जान बचल। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? आँय, की अहाँ सब की सोचै छी? ओहि बीचमे हम जैतहुँ पिसाइ लए? आँय, बुझियौ तऽ यौ, घरसँ निकालला। कहलकै कि चलू ने, गोसाँइ से गोर लगबा दै छी, बड़का देवता छथुन। आँय, आ लेने लेने आबि गेल है आ खेतीमे साग तोड़बाबै छल। बुझियौ तऽ, आँय, एहन कहूँ मजाक भेलै यौ? अरे, मजाके करैके छलै घर पर कहिते कि बाध वनमे आबिके एते कहूँ मजाक केलकै? आँय, कि देखियौ। अरे, हम सरोजनी सबके की कहियै? हमर साउसो नहि किछु कहै। आँय, साउस तऽ कमसँ कम दबाइतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सब ससुरारि जेबै तऽ एनाहिते मजाक करत, जेनाकि हमरा केलकै, खेतमे लऽ जाके साग तोड़बेलकै, तेनाहिते साग अहूँ सब तोड़बायत। जाके तोड़बै बढ़िआँ जकाँ सासुरमे।